दीदी इहे बात कहे अयली ना, भरि दिन हिनका देखै छियनि बैठल गोइठा करसी नाही आ न कोनो काज करै छथिन न कथु, आ तब हिनकर पैर हाथ फूलै छनि की। हाँ हे कन्या, तू तऽ ठीके कहै छा, लेकिन काम धंधा ओरिया लीती ने आ तब जैती तऽ एगो बात होतो। बर्तन मज के अंगना घर बहारि लीती। ये दीदी चलथ ना, आब तऽ ओरियथिन कि ना काम धंधा? आँय, बन के पहिने काज कऽ लीती, कनी साग ताग तोड़ि लीती। माटी के ई बनल शरीरिया माटी में मिल जाई, ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई। माता भिक्षाम देही। अच्छा ठीक है। ए माता जी कुछ भिक्षा दीजिए। ये दीदी ये देखियो कते नीक बाल ब्रह्मचारी ही ये। हाँ बड चिकन है, देखो तो। बाबा प्रणाम। प्रणाम। रहा। बाबा तू कतऽ रहै छा? अरे बच्चा जहाँ साँझ वहाँ बिहान। बाबा इतने उम्र में तू बाबा जी बन गेल छा, से बाबू माय न हो? तो कते छोट बच्चा है दीदी, एकरा बाबू माय के माया दरेग नहीं लगे छै। सर ई तो बुढ़िया दुनू हवलदार जी का सवाल जवाब करी है। हो बाबा बैसा कनिका आ कुछ खा ला तब जइहा। ए बताओ बच्चा तुम्हारे घर में कौन कौन रहता है? हो बाबा हो एक एगो बेटा है विदेश रहै छै आ घर में खाली दीदीए रहै छै, आ हम भेली पड़ोसी, हमर घर वही कात है। तो अब तो यहाँ से जाइए के पड़ते, कोनो फायदा ना है। जाओ वाला कुछ लेके आओ। ठीक है बाबा चलो दीदी, चल। चलो दादी बाबा के भीख। जय दीदी ये उ तो बाबा चलि गेलखिन। जा देखो चलि गेलै, जाय दह। बाल ब्रह्मचारी रहलखिन हँ, केकरो घर के नहीं खाइ छै बाल ब्रह्मचारी। हाँ हे। ओहि से चलि गेलखिन हँ। हाँ, अच्छा, अच्छा हुआ। छोड़ि दू दीदी, है सीधा घर हाँ, में। हाँ, हाँ। गे माय गे माय, दुइये मुट्ठी बथुआ के साग तोड़ली तो कते बचलै, कौन सा पूरा खेत के बथुआ के साग तोड़ लेलियै। ये चंपा छियै, चंपा? हाँ भौजी। घर में कथी करैत रहै छियै? नहीं कथू, कहू ना। अहाँ के तो कोनो कामे न फुराई हेब, हठ बरदम रहै छी मोबाइल में लटकल, मोबाइल में कथी हीरा मोती लागि गेल रहै हेब। ये भौजी कनि के मोबाइल देखै छलियै, कथी हबे कोन काम कहू ना? कहबे करब त कोनो काम करब, आँय? अपना मन से कोनो काम नहीं सोहाई हेब। दूरा दरवाजा पर या मोट के लागल त कनि खरैर नहीं देबै, आँय? कनि बकरी लागी दुगो पत्ता तोड़ के लाइब चोरी से से नहीं होइए। ये करिते त रहै छी अहूँ, लेकिन बड ओकता जाइ छी। एना करू जाउ दोकान पर आ आधा किलो उड़ीद के दालि लेने आउ, बथुआ साग के अथी बना देबी बिरिया। होतै। भौजी ढोआ कतऽ छी रखने? पटिया तर में जाउ ना। होतै। एको गो काम धंधा जेना सोहाइते नहीं रहै, ओते काम धंधा पड़ल है। दोसर के ननद के देखते छी छनमन छनमन करै छै काम धंधा लागी। आ बढ़िया वाला लेब। होतै। उ अथी दाल सब में रहै है, आखिरी सब फेट देने। कतऽ जाइ छी गे? दोकान पर। कथी करै जाइ छी तू दोकान पर? उड़ीद लाबऽ। उड़ीद लाबऽ जाइ तऽ तोरा जाइके जरूरी छलौ, हम अपने एती तऽ लेती, हमरा फोन कऽ देते ना। तऽ कतऽ छलौ जे तोरा फोन करितौ? भौजी नहि करतौ फोन। ओकरा ध्यान रहै छौ आ तोरा ध्यान पारि देबी तऽ नहि होतौ, उ एके गो काम में रहै छै तऽ खाली फोने करैत रहतै। सनका बता नहि तऽ जो ने दोकान पर, मारे छोरा सब रहै छै बैठल, भीड़ रहै छै ओकरा दोकान पर, जाइ उड़ीद लाबे पुरीद लाबे। आहो भैया तू हमरा पर कैला पिताइ छौ? भौजी कहलकै तब ने हम जाइ छियै। जा तू भौजी के कहग, हमरा नहि कहा कथू। जा नहीं कहा कुछो, आ जल्दी लके आ ओरी दोकान पर से। गेलियै आ अयलियै। हाँ गेलियै आ एलियै। आ एकरो तब साँझ जाइ छै, एकरे हम बेइज्जती करबै। कनि रौदा में धऽ दै छी पटुआइ लागी, कनिका मोला जती ना तब बनबऽ में ठीक हे, होतै। बनबऽ में ठीक होतै हमरा ओतऽ। कथी कहै छी? चढ़ले रहै छी हटबऽ। चढ़ले नहि रहू, चंपा के केले पठा देल दोकान पर। आइए तऽ चंपा छली घर में तऽ दोकान पर चलि गेल तऽ कोन पहाड़ गिर पड़ल जेना बजै छी, जेना हम ओकरा सऊदी कतार भेज देलियै भिसा लगा के जे 3 साल के बाद हे रे भाई रे, उ बात न है। मान लू ओकरा दोकान पर मारे रहै छै आदमी बिना मतलब के लोक बैठल, आ ई जदी हमरा नहीं बढ़िया लगी बात हम नहीं बुझै छियै, खोले के अहाँ कतऽ हीरो पन्नी गिरबित रहै छी? अरे हमरा एके गो काम है, एके गो काम है। तऽ कोन काम रे छठ पर कर दी जे घरो से बढ़ के बाहर काम भऽ जाय। अहाँ से तऽ बाते करनाइ हमरा बेकार लगैत रहैए। कोनो सामान कहैत रहै छी तऽ आइ कहब तऽ 4 दिन के बाद है। खाना भेल से कहू। जाउ ने पैखाना है धइ खा लेब। पैखाना हम खाउ, पैखाना खाउ हम। वही लायके छी अहाँ। साले हमरा जे माथा जे गर्म हेतौ ना, जुत्ता खोल के हम जुतिया एक दिन। हाँ। हाँ। अगर जाली बीमारी धऽ लेले हेबा, काम करै छी जानी सुझाय तऽ दै छी हम मोटा के मोटा खाना बनाबै छी आ दै छी खाय लागी। बाप रे बाप, बहिन के दुकान पर पठा देलियै तऽ एकरा कहूँ छेद लागि गेलै सीधे। बाली के तुम्हारे हाथ के लकीर में बाल गोपाल का रेखा नहीं है। बाबा केहन बात बोलै छथिन अहाँ अपने आँय? बड़े हम पूजा पाठ करै छी कि हमरो घरमे हमरो नन्हा मुन्हा खेले। बाली के हम थोड़ी नहीं बता रहा है, तुम्हारे हाथ के लकीर बता रहा है जे तुम्हारे हाथ में बाली के तुम्हारे हाथ के लकीर में सुल्तान का प्राप्ति नहीं लिखा है। बाबा हम कतऽ कतऽ नहि गेली, ओझा लग गेली, भक्ता लग गेली, डॉक्टर लग गेली, हर जगह गेली, कोनो एहन जगह नहि छोड़ने छी कि हमरा नहि देखले छी। कोनो एहन जगह नहि छूटल कि हम ओतऽ नहि गेल छी। कुछ अहीं बताउ ने बाबा। बाली के तुम ये बताओ जो तुम्हारे घर में कौन कौन रहता है? ज्यादा तऽ कोई नहीं बाबा, खाली हम दुनू प्राणी रहै छी। हमर घरवाला है से बाहर पंजाब चलि गेली कमाए, रहली कते दिन से। बाली के इसलिए है ना हाथ में आपका सुल्तान प्राप्ति के लिए नहीं है। ये बताओ कन्या, तुम्हारे घर में ननद नहीं है या कोई बहन नहीं है? हो बाबा, हमर हाथ देखै छी अहाँ कि हमर बहिन के हमर ननद के लिए देखे लागी? अहाँके हम कथी कहने छलियै? हमर घरवाला हमर हमर सास है। या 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 धत तरीके थोड़ा थोड़ा मिस्टेक हो जाता है। तुम घर में जाओ और मिश्री लेके आओ। हाँ बाबा, सोचे समझ के बाजू, हम लऽ कऽ अबै छी। ठीक है। सार जहाँ जाइ छी तहाँ खाली हमर आई बोहनिए खराब है। एकोटा कुमारी कन्या के नजर न पड़लक, न तो भागे न तो उहो चली आयत। चल। साला केना हमर जिंदगी चलतै? आई भोरे से हमर जतरे खराब है। बुझाते है। अरे बड़ बढ़िया कुमारी कन्या जाई है। ए बचिया थोड़ा इधर सुनो। हमरा कहलो होगा बाबा? हाँ हाँ बच्चा इधर आओ। कथी कहै छ कहा न? बैठो न बैठो। हाँ बाबा जल्दी कहा, हमरा लेट होई हबे। तुम्हारा नाम क्या है? चंपा। चंपा, तुम कहाँ के रहने वाली हो? हो तो ही हमर गांव है। तुम्हारा घर यहाँ से कितना दूर है? तुरंत या कन के चलबे न तो अपना घरे के दूरे पर चल जेबे सीधे। तुम्हारा शादी हो गया है? आय हो बाबा आन्हर छो, हमर जे बियाह रहती भेल तो हम से दुन रहती कहीं आय। हमर भौजी सब हमर भैया सब 2 साल से लड़का खोजी है, मिलबे नहीं करी है। बच्चे अब होगा भी नहीं, मैं जो कह देता हूँ वही होता है। कलयुग है, शादी करने का मन कर रहा है बचिया। हो बाबा बेटी चाटी छी तो आया निकाल तो होबे। बचिया तुम्हें शादी करने का मन कर रहा है? हो बाबा बेटी चाटी छी तो आय निकाल तो करही पड़ती न। बच्चा शादी करने का मन कर रहा है तो इर्द गिर्द में ताको। हो बाबा बियाह होई मरबा में कि कथी चौरी में होए? आय एहन बात नहीं बाज तू। आहा हा इहे मौका है, छौड़ी तो लाइन देवे करी छै, हमहू मार दै छी मनमोहनी मंत्र। बच्चा तुम आंख बंद करो, हम तुम्हें कुछ दे रहा है, अगला महीना में तुम्हारा शादी हो जाएगा। हाँ बाबा हो जल्दी दा, हमर भैया भौजी बड़ हरानी हमर बियाह के लागी। हमरा जरे भगवान तम। I love you बाबा जी। तो काम बन गेला। I love you to लड़की, चलो हमारे साथ। बचिया अब हम थक गया हूँ, अब तुम हमें कोना पे उठाओ तब दौड़ना। होती बाबा आवा कोरा पर। बड़ी मस्त लेकिन लगलो भैया हो। अय्या क्या कर दिया लड़की? हो बाबा हो ठोकरा गेले, उठ ना उठ ना। रे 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 कदीमा रे चिन्हली उ के छलै? रे नहीं रे हम नहीं चिन्ह सकली, के रहली रे? रे असगरुआ के बहिन छली उ। अरे असगरुआ के बहिन रहली? ओकरा बहिन के बियाह कहाँ भेल रहली? रे उ धिया पुता लेके भोगी छै। रे उ धिया पुता है? रे उ धिया पुता नहीं रहली रे पागल, उ महाराजी छलै। रे महाराजी जोरे भगित रहली रे? हाँ। रे चल ओकरा घरे कहै छी। आ ठीक चल चल। गे माय गे माय सहिए बात कहै छली इहो मर्दबा, सही में जेना बुझाई सौतीन विदेश चलि गेलै, बिना प्लेन के काजन घरे आबि नहीं सके। ई दुकान पे गेल होतै त ओइ छोड़ा से जोरे भाषण ठोक लगली होत। ये भौजी ये भौजी कथी भेल? ये कथी भेल? ए हमरा सबके त कहलो न जाइया, ये भारी जुलुम भे गेलै। गे माय गे माय ये कतौ भूकंप चल एलै जे पिचा गेलै जे भारी भारी जुलुम भऽ गेलै। ए, ये अहाँके ननद तऽ एगो बाबाजी जोरे भगित रहलक हँ। बाबाजी जोरे है कोढ़ीवा सब्जी है ना से बाजै छै। ए भौजी, सही बात नहि कहै छी। हमर ननद बाबाजी जोरे भागि गेलै या। हाँ। आर्या आर्या भगित रहलक हँ। गे my गे, ये ओकरा उड़ीद के दाल लिअ लागे हम दोकान पर पठेने छियै। उड़ीद के दाल नहि, उ तऽ फुरीद भऽ गेल। गे my गे, सही में तऽ नहि भागि गेलै, हमरा तऽ विश्वास नहि होइया। आइ ओहो तऽ एखन तक ल नहि एलैया। एना कर, ये बुआ कोन दाना भागले से कनि चलू तऽ देखा दूगो तऽ। चल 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 चल।